संविधान बनाबऽ के लेल आब मात्र 25 दिन बाकी। शांति आ संविधानक लेल संचार अभियान। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। राजन सुनल जाऊ समाचार। एखनुका मुख्य समाचार। बम विस्फोटक घटना में मृत्यु भेल सबके कयल गेल शहीद घोषणा। अनिश्चितकालीन आम हड़तालक घोषणा केने संघर्ष समितिक आम हड़ताल एक दिन के लेल स्थगित। आम हड़तालक तेसर दिन आइ सेहो जनजीवन प्रभावित। आइ विश्व प्रेस स्वतंत्रता दिवस विविध कार्यक्रम क मनाओल गेल। आ जिला विकास समिति धनुषाक स्थानीय विकास अधिकारी सूर्यकांत झा द्वारा विभिन्न योजनाक नाम पर काटल गेल चेक रोका। सरकार जनकपुर बम विस्फोटक घटनाक मृतक सबके शहीद घोषणा करऽ के निर्णय कलक अछि। आइ सम्पन्न मंत्री परिषद के बैसार विगत सोमदिन रामानंद चौक पर शांतिपूर्ण धरना क्रम में कराओल गेल बम विस्फोट में मृत्यु भेल विमल शरण, रंजू झा, सुरेश उपाध्याय आ झगरू दास के शहीद घोषणा करऽ के निर्णय कलक अछि। तहिना विस्फोट के घटना में निधन भेल परिवार के 10-10 लाख रुपया देबऽ के बैसार निर्णय कलक अछि। तहिना सिरहाक लक्ष्मीनिया में मारल गेल छेदी यादवक हत्या के छानबीन करबा लेल गठित समिति के 1 महीना समयावधि बढ़ाओल गेल अछि। तहिना भारत सरकारक सहयोग में राजधानी में निर्माण कयल गेल ट्रॉमा सेंटर के केंद्रीय संस्थापक स्वास्थ्य संस्थापक रूप में संचालन करऽ के निर्णय कयल गेल अछि। योजना आयोगक उपाध्यक्ष दीपेन्द्र बहादुर छेत्री के अध्यक्षता में गैर आवासीय बोर्ड गठन तथा सोन के प्रति 10 ग्राम 2300 रुपया भन्सार दर निर्धारण कयल गेल अछि। गरीबी निवारण रोजगार प्रत्यावृत्ति विधेयक 2059 के व्यवस्थापिका संसद द्वारा प्रस्तुत करऽ के निर्णय कयल गेल अछि। तहिना मंत्री परिषद के बैसार नेपाली सेना, सशस्त्र प्रहरी तथा स्वास्थ्य मंत्रालय में किछु अधिकारी सबके पदोन्नति सेहो कयलक अछि। सरकार सेना के सहायक रथी में प्रकाश बोक्ती तथा महासेनानी में निर्माण सिंह गुरूङ के पदोन्नति कयलक अछि। तहिना सशस्त्र प्रहरी के डीआईजी कृष्ण बहादुर तामाङ के एआईजी में पदोन्नति कयल गेल अछि। स्वास्थ्य मंत्रालय डाक्टर तारानाथ पोखरेल आ डाक्टर गुणराज रोहिणी के 11 तह में पदोन्नति कयने छनि। एहि बीच जनकपुर बम विस्फोट में मृत्यु भेल व्यक्ति सबके शहीद घोषणा करऽ के सरकारक निर्णय के मिथिला राज्य संघर्ष समिति स्वागत कयलक अछि। संगहि तीनू पैघ दलक तरफ से मिथिला राज्य निर्माण करऽ के प्रतिबद्धता आ घटनाक छानबीन के लेल उच्च राजनीतिक स्तरीय समिति गठन नहि होबऽ धरि आंदोलनक कार्यक्रम यथावत रहतैक समितिक सह संयोजक जीवनाथ चौधरी बतौने छथि। नेपाली कांग्रेस माओवादी एमाले के तरफ से मिथिला राज्य निर्माण करऽ के प्रतिबद्धता आ सरकारक तरफ से उच्च स्तरीय छानबीन समिति गठन नहि होबऽ धरि काल्हि एक दिन के लेल स्थगित कयल गेल अनिश्चितकालीन आम हड़तालक कार्यक्रम परसू से यथावत रहतैक चौधरी जानकारी देने छलथि। अनिश्चितकालीन आम हड़तालक घोषणा केने मिथिला राज्य संघर्ष समिति काल्हि एक दिन के लेल आम हड़तालक कार्यक्रम स्थगित कयलक अछि। काल्हि राष्ट्रपति डाक्टर रामवरण यादवक आगमन, सद्भावना पार्टी के राष्ट्रीय अधिवेशन, नेपाल पत्रकार महासंघ महोत्तरीक भवन उद्घाटन कार्यक्रम के देखैत समिति आम हड़तालक कार्यक्रम स्थगित कयलक अछि। यज्ञ बलकला विद्यालय शतवार्षिकी समारोह उद्घाटन करबा लेल राष्ट्रपति यादव काल्हि जनकपुर आबि रहल छथि। तहिना सद्भावना पार्टी के राष्ट्रीय अधिवेशन सेहो काल्हि से जनकपुर में शुरू भऽ रहल अछि। जनकपुर में काल्हि से भऽ रहल विभिन्न कार्यक्रम के ध्यान में रखैत काल्हि एक दिन के लेल आम हड़तालक कार्यक्रम स्थगित कयल गेल समिति के सह संयोजक जीवनाथ चौधरी जानकारी देने छथि। मिथिला राज्य संघर्ष समिति के आह्वान में कयल गेल आम हड़तालक कारणे जनकपुरक जनजीवन प्रभावित बनि रहल अछि। रामानंद चौक पर शांतिपूर्ण धरना के क्रम में कराओल गेल बम विस्फोट में 4 गोटे के मृत्यु आ करीब 2 दर्जन से बेसी व्यक्ति घायल भेलाक बाद समिति अनिश्चितकालीन आम हड़तालक आह्वान केने छल। एहि बीच समितिक आह्वान में धनुषाक ढल्केबर में पूर्व पश्चिम राजमार्ग अवरुद्ध कयल गेल छल। बम विस्फोटक घटना के मृतक सबके शहीद घोषणा, उचित क्षतिपूर्ति, घटना में संलग्न व्यक्ति सबके कार्रवाई सहितक मांग रखैत ढल्केबर में भिनसर 8 बजे से 10 बजे धरि 2 घंटा चक्का जाम कयल गेल समिति जनौलक अछि। एम्हर बंदक अवज्ञा कयल गेल कहै जनकपुरक भानु चौक पर आइ एकटा ट्रक में तोड़फोड़ कयल गेल अछि। 3-4 मोटरसाइकिल पर युवक सभक समूह ना 3 ख 29-33 नंबर के ट्रक में तोड़फोड़ केने प्रत्यक्षदर्शी सब जनौलक अछि। मिथिला राज्य संघर्ष समिति के आह्वान में कयल गेल आम हड़तालक तेसर दिन आइ सेहो जनकपुरक जनजीवन प्रभावित रहल। आम हड़तालक कारणे जनकपुर सँ चलयवला लम्बा तथा छोट दूरी के सवारी साधन सब आइयो संचालन नहि भऽ सकला से यात्री सबके अपन अपन गंतव्य तर्फ जाय में कठिनाई के सामना करऽ पड़ल छलनि। तहिना बंदक कारणे जनकपुरक शैक्षिक संस्थान, व्यापारिक प्रतिष्ठान, कल कारखाना, उद्योग सेहो संचार में आबऽ नहि सकल अछि। एम्हर बम विस्फोटक घटना के विरोध में धनुषाक सामुदायिक विद्यालय तथा स्थानीय निकाय सब के कार्यालय सब सेहो आइ पूर्णतः ठप रहल। नेपाल शिक्षक यूनियन आइ एक दिन विद्यालय बंद करऽ के निर्णय कयने अछि तऽ स्थानीय निकाय संयुक्त आंदोलन जिला समन्वय समिति धनुषा आइ सँ 23 गते धरि तक लेल आकस्मिक सेवा छोड़ि कऽ अन्य सम्पूर्ण काज ठप करऽ के घोषणा कयने छैक। माओवादी आ मधेसी मोर्चा सम्मिलित वर्तमान सरकार 4 वर्ष सँ अवरुद्ध शान्ति प्रक्रिया आ संविधान निर्माण में ऐतिहासिक काज करबा में सफल रहल गठबंधन निष्कर्ष निकाललक अछि। 8 महीना पहिने माओवादी मधेसी मोर्चा गठबंधन सरकार के समीक्षा करबा लेल आइ बालुवाटार में सम्पन्न बैसार एहन निष्कर्ष निकाललक अछि। बैसार वर्तमान सरकारक कारणे अवरुद्ध शान्ति आ संविधान निर्माण प्रक्रिया आगू बढ़ल निष्कर्ष निकालैत गठबंधन के मात्र नहि देश के ऐतिहासिक उपलब्धि प्राप्त भेल निष्कर्ष निकाललक अछि। बैसार में प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई, माओवादी अध्यक्ष प्रचण्ड, मधेसी मोर्चा के शीर्ष नेता तथा सरकार में सहभागी किछु मंत्री सभक सहभागिता रहल छलनि। दल सब बीचक सहमति अनुसार आइए मंत्री परिषद पुनर्गठन के लेल वर्तमान मंत्री सबके पद मुक्त कऽ रहल छथि। तहिना प्रत्येक पार्टी सँ 2-2 गोटे के सहभागी करा कऽ राष्ट्रीय सहमति के सरकार बाबूराम भट्टराईक नेतृत्व में गठन करऽ के सहमति कयल गेल अछि। संविधान जारी भेलाक बाद भट्टराई के राजीनामा करा कऽ कांग्रेसक नेतृत्व में नव सरकार गठन करऽ के सहमति भेल छैक। सद्भावना पार्टीक 5वां महाधिवेशन के सम्पूर्ण तैयारी पूरा भेल अछि। काल्हि सँ 24 गते धरि जनकपुर में होबयवला महाधिवेशन के सम्पूर्ण तैयारी पूरा भऽ चुकल सद्भावना पार्टी के केन्द्रीय अध्यक्ष राजेन्द्र महतो जानकारी देने छथि। महाधिवेशन में सहभागी होबऽ पार्टी के अध्यक्ष राजेन्द्र महतो, सह अध्यक्ष लक्ष्मण लाल कर्ण, उपाध्यक्ष नरसिंह चौधरी, महासचिव द्वय मनीष कुमार सुमन आ सरोज यादव तथा अन्य नेता सब जनकपुर पहुंच चुकल छथि। महाधिवेशन सत्र में प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई, मधेसी जनअधिकार फोरम लोकतांत्रिक के अध्यक्ष विजय कुमार गच्छेदार, नेकपा एमाले के अध्यक्ष झलनाथ खनाल, कांग्रेस सभापति सुशील कोइराला सहभागी हैत महासचिव सुमन जानकारी देने छथि। तहिना कऽ भारत, श्रीलंका, मालदीव, भूटान लगायतक देश सब सँ समेत नेता सब जनकपुर आयत बुझबा मे आयल अछि। आइ विश्व प्रेस स्वतंत्रता दिवस। एहि अवसर पर नेपाल पत्रकार महासंघ धनुषा शुभकामना आदान प्रदान कार्यक्रम के आयोजना केने छल। जानकी मंदिरक प्रांगण में आयोजित कार्यक्रम में बहे पत्रकार सब संचारकर्मी ऊपर भऽ रहल बेर बेर के आक्रमण आ नहि रुकल सकल कहैत चिंता व्यक्त केने छलथि। कार्यक्रम में बजैत ओ सब संचारकर्मी के सुरक्षा प्रत्याभूति एवं श्रमजीवी एहन कार्यान्वयन करबा लेल सरकार सँ मांग केने छलथि। महासंघ धनुषा शाखा के अध्यक्ष रामशीष यादवक अध्यक्षता में सम्पन्न कार्यक्रम में वरिष्ठ पत्रकार राजेश्वर नेपाली, महासंघ धनुषाक पूर्व सभापति अशोक रोनिया सहितक व्यक्ति सब सम्बोधन केने छलखिन। संविधान सभाक आइ बैसयवला बैसार सूचना 23 के स्थगित भेल अछि। मुख्य दल सब बीच संविधानक विवादित विषय में सहमति करऽ के प्रतिबद्धता आलाक कारणे बैसार काल्हि 3 बजे धरि तक के लेल स्थगित कयल गेल अछि। दल सब बीच 2 दिन भीतर डाक्टर बाबूराम भट्टराई के नेतृत्व में राष्ट्रीय सहमति के सरकार बनाबऽ के 7 दिन भीतर विवादित विषय में सहमति करऽ काल्हि साँझ के शीर्ष बैसार सँ निर्णय कयने छल। संविधान सभाक बैसार एहि सँ पहिने 3 बेर धरि स्थगित भेल छल। जिला विकास समिति धनुषा के स्थानीय विकास अधिकारी सूर्यकांत झा द्वारा विभिन्न योजना के नाम पर काटल गेल चेक रोका कयल गेल अछि। धनुषाक प्रमुख जिला अधिकारी बसंत राज गौतम आ जिला विकास में आइ उपस्थित भेल नया स्थानीय विकास अधिकारी केदार बहादुर बोगटी राष्ट्र बैंक के नाम से काटल गेल चेक रोका केने स्रोत जनौलक अछि। जिला विकास समितिक स्रोतक अनुसार बदली भऽ गेलाक बादो स्थानीय विकास अधिकारी झा विभिन्न योजना के नाम पर काल्हि धरि चेक कटने रहथि। स्थानीय विकास अधिकारी झा काज सम्पन्न नहि भेल योजना के सेहो अनुमानित 1 करोड़ से अधिक रकम के चेक कटने स्रोतक दावी अछि। एहि विषय में विभिन्न पत्र पत्रिका में समाचार प्रकाशित भेलाक बाद जिला प्रशासन कार्यालय धनुषा नया स्थानीय विकास अधिकारी कार्यालय में उपस्थित नहि होबय धरि आर्थिक दायित्व स्वीकृत नहि करऽ के संगहि भुगतानी नहि करबा लेल झा के विगत 18 गते पत्रचार सेहो केने स्रोत जनौलक अछि। याज्ञवल्क्य संस्कृत माध्यमिक विद्यालय अपन शताब्दी समारोह मनाइ मनावला अछि। स्थापना के 100 वर्ष पूरा भेल अवसर पर परिपूर्ण महोत्सव मनाओल जायत विद्यालय जनौलक अछि। महोत्सव के काल्हि एक समारोह बीच राष्ट्रपति डाक्टर रामवरण यादव उद्घाटन करे के कार्यक्रम रहल अछि। विक्रम संवत 1966 में स्थापना भेल विद्यालय के 2066 में शताब्दी मनाबऽ के कार्यक्रम रहला बादो कार्यक्रम में विलम्ब भेला बाद कार्यक्रम काल्हि मनाओल जायत बताओल गेल अछि। कार्यक्रम ल जनकपुर में सुरक्षा व्यवस्था अत्यंत कड़ा कयल गेल अछि। एहि बीच काल्हि पत्रकार महासंघ महोत्तरी शाखा के एक कार्यक्रम के बीच उद्घाटन करऽ के कार्यक्रम रहल बताओल गेल अछि। आब तापक्रम। जनकपुरक तापक्रम 33 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में पुनः एक बेर फेर। बम विस्फोटक घटना में मृत्यु भेल सबके कयल गेल शहीद घोषणा। अनिश्चितकालीन आम हड़तालक घोषणा केने संघर्ष समितिक आम हड़ताल एक दिन के लेल स्थगित। आम हड़तालक तेसर दिन आइ सेहो जनजीवन प्रभावित। आइ विश्व प्रेस स्वतंत्रता दिवस विविध कार्यक्रम का मनाओल गेल। आ जिला विकास समिति धनुषा के स्थानीय विकास अधिकारी सूर्यकांत झा द्वारा विभिन्न योजनाक नाम पर काटल गेल चेक रोका। अहिक संग आजुक जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। समाचार कक्षक सम्पूर्ण सहकर्मी के संग हम राधन आज्ञा साहब समाचारक दोसर बुलेटिन के संग काल्हि भोर उपस्थित रहबे करब। ताधरि सुनते जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार। मन मात अपन बात ऐसा सुनू जानकी।